छौड़ा छी। अरे तो हंसी खुशी से जब ही कोनो काम करे लगी हमरा के चंडाल बनल। तामस रहै छै हमरा, नहि बुझै छी तू हम कोन बात अस्थिर से बजै छी। अस्थिर से चल, देखी कोनो काम शुभ शुभ बढ़िया होइ छै। अही एहिठिन। हँ, ये नहि है कि देखै छी तऽ कते तऽ थ्रेसर, दू गो ट्रैक्टर, एकटा मोटगर साइकिल छै। हँ यौ गुरुजी, लोगो मोटगरे छै। गुरुजी यौ। गुरुजी नहि छियै। है तऽ गाड़ी के साफ गुरुजी ने करता, मालिके छियै। मालिक अपने चलबै छै। तोरा की देखी तऽ दुआरि पर कते सोहन लगै छै, अहिना हमरो दुआरि पर रहतै। आब तोहर मन ये छौ ने बाबू, कोई प्लेन लए लेतै ने गाम में तऽ तू कहियो प्लेने लए ले। नहि तऽ कहाँ सोहनगर लगतौ ने, सब प्राणी चढ़ि लेबा, चलि जेबै सौस रहे। आब देखी पहिने एकटा ले तब दोसरो लेबू। मालिक छियो। मालिक। जो ने तऽ गप कयल नहि होइ छौ, कोन बेचे वाला छौ ई ट्रैक्टर क्यों? जएह पसिन हेतै सएह हमरा, इएह नीक लगै। रामचंद्र हो। हाँ, गोर लग जका। नीके रह। कहलियै की, हाँ। आ ओहि दिना नहि कहने रहियै चाह दोकान पर? हाँ हाँ, से तऽ गप चल ने। हमरा कमेलकै है तऽ कहलियै ले एकटा गाड़ी ट्रैक्टर कहना रह तऽ एलियै देखलियै। बढ़िया बात छै कि और लेबह तऽ और नीक बाबू। बात छै कि नहि? हँ। ई बिगड़ल छै, नहि फीता घुरै छै। एगो चाबे ही बा घुमै छै, तू पहिने अस्थिर न रह। छ कनियो पढ़ल लिखल कि साफ चौपट? ए, चौपट छै गिरधारी ला। स्टार्ट होइ छै तब ओ घुरै छै। चलते तब ना, खड़ा में नहि घुरि सकै नहि छै। घुरि सकै नहि छै। घुमते हूँ। मोन बुझ कहियो नहि ने रहो दुआर पर। देखी पहिने केहन तरीका से राखना छै, पोछै छै तब दौड़ मजा लगै तब तू छै। कहाँ देखलियै? हम पोछबो ने, टोटल पेंट कने उड़ा देलियै। कहलियै की, हाँ। सब साफ करियह, बुझलियै? कह ने, कह ने। ओ नहि हमरा पसिन छै। इएह लेबह? रे ओने नहि खाड़ कम करी। की छै से बुझलह, लेबर सब भेटै नहि छै। बात भए गेल छै तेना जे लेबर सब भेटै नहि छै आ दू दू टा गाड़ी भए गेलै तऽ थ्रेसर मे वएह जे छै जे अर्जुन छै, ओ गाड़ी महिंद्रा अर्जुन दए कऽ बोमियाना रहै छै तेल। नहि, हम ई सोना लिखा कहै छै बढ़िया लोग। ई तऽ हड़बड़ मे लिया गेलै, हमरा ई लैके मन नहि रहै, ताहि दुआरे कहलियै जे बेच लेबै तऽ। ना, ओकर बड़ी बड़ी टायर छै, उ नहि समरत उ। इएह ठीक हेतै। काल्हि चलती मे सोनेलिका बढ़िया छै। तऽ हम कहलियै जे की कहै छह, कते की, तऽ हमरा तऽ तऽ बनि सनि कऽ से तऽ ई नये छौ ने, देखै छौ ने, एबरी विश्वकर्मा पूजा देने निकाललियै। एरो दुआरि पर जाबै तब तू छोड़ छाड़ कर जा। तऽ देख सुन गेल लेबै कि ओहिना लए लेबै? तऽ चारू भर घुमि कऽ देख कथी लए ट्रैक्टर छुबै। सम्बन्धी तू जानै छी की? जे हा जानै छियै तही मे ने भिड़ै छियै। ए कहाँ बोलै पर ई छियै ने। बुझलियै तोहा हमरा ठकि लेबह। वएह बात कहलियै ने, एबरी विश्वकर्मा पूजा देने निकाललियै। हँ। आ कहलियै धौ बेच लेबै, नहि राखबै। एहिमे कथी पानि छियै? हेरो पानि नहि छियै ओ, तू पहिने दाम छाप कर ने। माँ कर। तेल तेल फिल्टर होइ छै एहिठिना। उजरा तेल लगै छै। फिल्टर होइ छै, फिल्टर। ओहिमे जे कुछो काकू रहै छै ने, एहिमे आबि कऽ छनोट भए गेल। बोली तऽ बाजार मे बिकै छै, एक गिलास लए कऽ पी लेबै। बाजार मे नहि बिकै छै। आन्हरो आदमी के पैसा दै छै तऽ उल्टा पुल्टा के चिन्है छै, देखै बुझा छै। गेलै, बुझा। सामान लेबै 2 टका के चीज नहि छियै। बुझा गेलै बाप। हाँ। बाप के हैरान करबी तू। चाभी ला, एकदम चलेबो तब नहि देखबो। ओ बात नहि हेतै। कहलकै कि जे रह, दाम छाप। आ पैसा दए देबो, दाम छाप भए जेतौ आ चलाले नहि हेतै तऽ करबै अखरा कथी धोइ धोइ पीबै? चलते नहि तब तक पैसा नहि लेबो। बिगड़ले हेतौ तब केना छै? नये गाड़ी बिगड़ जाइ छै। कोनो कतऽ से ठीक माथा छै। चाटे वाला के लाबलियै? तू रह, रह, तोहर नहि बुझबी, धिया पुता छै एखन। धिया पुता छै। देखै छी बाबू, एकर चेको ने सोझ छै। हेरो ओकरा ये बाबा हे जेतौ। सोझ करतै, ओहि पर बैठ कऽ ओ हे, घुमेतै। हे, नहि बेचबै गाड़ी, जो नहि बेचबै। नहि। तऽ तें ना कहै ने नहि बेचबै बाबू, छोड़ ने दे, तऽ नहि बेचतै तऽ जबरदस्ती लिअ सकबी, छोड़ दे, चल। हँ, नहि। चल मोटरसाइकिल लए लेबै। मोटगर साइकिल नहि लेबै हम। ओ तऽ कहै छियै तऽ बात जकर हमरा काम नहि छै। कहलियै दाम कहै छह नहि एक बेर तऽ छोड़ा। दाम एहिमे 14 लाख टका इंजिन के भेलै आ 2 लाख डाला। सबटा जोड़ ने दही, सबटा जोड़ दही एके दे। जोड़े ने दे। सबटा जोड़तै एके दे। आ हमरा प्रॉफिट करतै तब ने लेबै रे। हँ। छोड़ दे बाबू, चल मोटरसाइकिल लए लेबै। कहै छै मोटरसाइकिल नहि लेबौ, ट्रैक्टर लेबै दुआरि पर। महग भेलै ने ई गो। टका पर तऽ 16 लाख। 16 लाख तऽ ई तऽ लजे के दाम भए गेल। नजे ने छै तऽ हँ, तऽ 16 लाख में हालत है, चल ना कहै हम तऽ ई कहलियै जे मतलब निकलि गेलै शोरूम से तऽ ओ तऽ आधा दाम हन। आधा ट्रैक्टर में आधा। हँ। तब तू ले वाला नहीं छै तब जही। तऽ सेकेंडे हैंड ने भेलो। सेकेंड हैंड। एक बेर आरो बाज रह। तऽ एक बेर और बात तोरा जमा डाला के बाद छोड़ दे 14 लाख टका पड़तौ लेबह घेरनी वाला हरो दिया पड़तौ। घिरनी वाला हर नहि हेतौ फार वाला हेतौ। ओते तरक से नहि जोतै तऽ छी। हमरो देतै ओहिमे तब ने ओ सेट सेटिंग ऊपरे ऊपरे ओ छील अलग के से माल लगतै काटि 3 लेबै। लाख 3 लाख ओकरा अलग से ले ना फुटा फुटा पाँच पुर्जा लैत रह तू। नहीं नहीं, हम एके ठिन से दुआरे चल। छोड़ दे, चल ओतै मोटरसाइकिल लए हाँ, लेबै। 14 लाख टका गाड़ी के पड़तौ। मिठाई। हाँ, ओहिमे ओ बड़का फाड़ देबह हाँ, आ उ अथी वाला लेबह फाड़ गिरनी वाला। गिरनी वाला हाँ, रोटावेटर। हाँ। तऽ ओकर 3 लाख अलग से पड़तौ। मन छ तऽ बात कर। यो उखड़ले छै बाबू, देखै नहि छियै तऽ देखै नहि छी तू सेकेंड हैंड भए गेल छै, तोरा बोलो से लोलो पतो। नहि बेच बेटे। अरे ओते कम बता। खर्चा घटल छै। कहना कहना दे नहि बेचबै तऽ खर्चा खेला घटल छै। छोड़ ने दे, खर्चा घटल छै, छोड़ दे, नहि लेतै। तऽ हम की कहै छी, छोड़ दे ने ओते बाबू। टका देबे करबै तऽ शोरूम मे ने किया लेबै? हँ बोलू, तत्काल एकटा मोटरसाइकिल लए ले आ बाबू। एकावनो टका मे उठि जाइ छै ट्रैक्टर। कहै छियौ एकटा पहिले मोटरसाइकिल सपना लए मे ले। लेने रही आ मोल। तकर बाद देखल जेतै ट्रैक्टर, चल सोहे रूम से लए लेबै। सपना मे लेने रही मोल ट्रैक्टर। ए उठे नहि छियै, हम गेल छियै संगे से संग चाह तोहर पियै। द्वार पर हम नहि ने गेल ए, ओकरा छियै। बन के ट्रैक्टर छै ने, 5टा ट्रैक्टर छै। ओकरा बन के छै। हमर बन बाबू के दुआर पर नहि छै 5टा तोरा बन ट्रैक्टर। बाबू के छौ, अपन बाबू के द्वार पर नहि ने छौ। आब भेल ओहो बन बाबियो भेलै की? वएह कहलकै बड़ बन बन फायदा। बाबू के लाइफ के एकटा कतऽ लाबि लै छी बाबू के तू? नीच ऊँच कुछो नहि बुझै छै, केना बस गप करबै। एकटा हमे थोड़ा सर छी, लेकिन तू तऽ बूढ़ पुरान छी। नहि, ओहो ओ देखी कहै छै टका। शोरूम मे 51 टका मे भेट, 51 टका मे ट्रैक्टर भेट जाय। जमा कए देतै उ, ए कैपेसिटी छै बुढ़वा के, ओना दए सकै छै। कैपेसिटी कोन बैंक मे नहि छै एकरा चिन्ह? कैपेसिटी तऽ लेबही ट्रैक्टर तऽ ओते दाम पड़तौ, नहि तऽ I do not like. Okay, all the best. चल छोड़ दे, वो नहि जेबै। तो तोरी भला में तू बाबू कहैत रहै छौ ने ककरो दुआर बनैला अपना बेजती हेबे करै छी, लाट में हमरो हमरो इज्जत अरे प्रतिष्ठा तोहरा चलि। मोन बुझाइ छै ने, मोटरसाइकिल मोटरसाइकिल। ओ आइए से कहै छियौ। बहरिया जहाँ पढ़ा देलको सएह घुमै छौ। दुनू कपार। बाबत घुसैक गेल छी तऽ चलि जो यूनिक हॉस्पिटल, नहि तऽ एहिठिना से अपना द्वार पर जाके फसगस कर, हमरा द्वार पर नहि। यालो लक्ष्मी के भगबै छी साँझ के। की करबी तऽ बाबू? चलो तऽ गप करबै या, हुआ। या तऽ गप करबै। धान भेलो भला तऽ पानि मे के नहि दे हेला बाबू। हँ न जे धान छौ तऽ सब चिन्है छौ, सब आगू पाछू करतौ, धान चलि जेतौ कोइ नहि चिन्हतौ, हमहूँ नहि बजेबो। बाप छी तै की अपना घर मे रहतू, हम नहि अपना तऽ घरमे। तब ओतै लेबै, चल ने। पहिले जाते जाते मोटरसाइकिल कीन, आइ तऽ कुछो ने कुछो कीन के जेबै। मोटर साइकिल पहिले मोटरसाइकिल लए लेबै आब चल। पैसा नहीं है, जिलेबी उठौना। बड़ है हम लोग दुनू बाबू गप कर छियै, तोरा नहि कुछो कहै अपना छियै। द्वार पर जो ने गप करी। अपना बड़ी दुआर वाला है सब तऽ छोड़ दही, मुँह जहाँ नहि दुआर लगा। नहि हेतै हमर तऽ कथी लए दुआर छै? मालिक पहिने ट्रैक्टर हराले रहतै दुआर पर, हमहूँ मरल के बेटा छी, कलर में सरकत धिया पुता। हरायल रहतो लेकिन हराय नहि ने छौ। बोली में एको रत्ती लक्ष्मी सरस्वती नहि विराजै छै। बुरले हर राड़ जकाँ बजै छै, मनुष्य के नहि चिन्है छी, मनुष्य कोन लगै छौ? अखनी ट्रैक्टर नहि लेने छियै ने तऽ ओ सब बुझै छै। एक रत्ती बोलियो में भाव होना छै बाबू, तू कतऽ चलाबै छी? चल, नहि नहि लेबै ट्रैक्टर, चल। हम ने तऽ बुझलियै, नहि लेबै। चल निकल।